साथी सब, अहाँ सब व्हाट्सअप तो यूज करै छी, लेकिन व्हाट्सअप में स्टोरेज एंड डेटा के एगो फीचर है। स्टोरेज एंड डेटा फीचर से अहाँ कोन कोन चीज पता लगा सकै छी, कोन कोन चीज अहाँ देख सकै छी। 99% आदमी के पता नहीं है कि स्टोरेज एंड डेटा के काम के और एमे कोन कोन चीज अहाँ जान सकै छी, देख सकै छी। स्टोरेज एंड डेटा में अहाँ ई सब जान सकै छी, कते आदमी के अहाँ फोन केलिए, कते आदमी के फोन अहाँ में एलै और कोन चीज में कते एम बी अहाँ के व्हाट्सएप में जा रहा है। ई सभी इन्फॉर्मेशन अहाँ स्टोरेज एंड डेटा में जान सकै छी। कोन तरीका से चेक करबै, आ वहाँ सबके स्टेप बाय स्टेप देखाबऽ जा रहल छी। वीडियो के अंत तक बनल रहू और जे साथी सब चैनल पर नया छी, चैनल के सब्सक्राइब कर देबै और फेसबुक पर देखै छी तऽ पेज के फॉलो कर देबै। साथ ही साथ व्हाट्सअप के ओपन कर लेब और व्हाट्सअप पर आके ऊपरी 3 लाइन पर क्लिक करबै। ओहिके बाद सेटिंग पर क्लिक करबै। स्टोरेज एंड डेटा के ऑप्शन देख रहल छी, एहि पर क्लिक करबै। ओहिके बाद मैनेज यूसेज पर क्लिक करबै। मैनेज यूसेज पर अयला के बाद में अहाँके सब चीज जानकारी मिल जाइ छै। अहाँके एम बी कते खलकै, टोटल एम बी 859 एम बी हमरा में खैने छै। यदि अहाँ सब केकरो फोटो वीडियो पठेने रहबै तऽ ओहिमे कते एम बी खैने है। हमरा में अभी 307 एम बी खैने है। कोई आदमी हमरा फोटो वीडियो पठेने है तो वहू के डाउनलोड करे में हमरा 561 एम बी खैने है। कॉल में देखबै तऽ 63 आदमी के हम फोन केने छियै, जाहिमे 176 आदमी हमरा फोन केने है। व्हाट्सएप में जब हम केकरो कॉल केने छियै तऽ कॉल करैत टाइम में हमरा 188 एम बी खैने छै, जबकि कॉल रिसीव करे में हमरा 357 एम बी खैने छै। मीडिया में 10 एम बी हमरा पठाबऽ में खत्म भेल छै तऽ 106 एम बी रिसीव करे में भी हमर खत्म भेल छै। गूगल ड्राइव में 106 एम बी पठाबऽ में खत्म भेल छै तऽ 83 एम बी हमरा गूगल ड्राइव में रिसीव करे में भी खत्म भेल है। मैसेज में 2.8 एम बी हमरा खत्म भेल छै, जेकि मैसेज रिसीव करे में भी हमरा 4.51 एम बी खत्म भेल छै। एहि तरीका से साथी सब अहाँ हरेक डेटा एहिसँ जानि सकै छी। वीडियो हेल्पफुल लागल होय तऽ लाइक, शेयर, कमेंट जरूर कऽ देबै। धन्यवाद।